बिस्फी प्रखंड के अंतर्गत ई सिमरी गांव पड़ै छै और ई सिमरी गांव के अहाँ देख रहल हेबै, गांधी जी के स्मारक छनि। शुभ नाम की भऽ गेल अहाँके? श्रवण कुमार पंजियार। स्वच्छता ही सेवा कार्यक्रम के कार्यक्रम जे छै, लोहिया स्वच्छ बिहार अभियानके तहत जे छै, जे आइ विशेष अथी स्वच्छता श्रमदान आयोजित कार्यक्रम कयल गेलैए, जाहिमे जे छै पंचायतके मुखिया जी, वार्ड सदस्यगण, हरेक वार्डके स्वच्छताकर्मी आओर हम छी स्वच्छता पर्यवेक्षक सिमरी पंचायतके। आओर मार्केटमे पंचायत भवन, पूरा चौक, इन्द्र भवन, हॉस्पिटल, पैलेस पूरा साफ सफाइ कयल गेलैए। काल्हिके काल्हिके कार्यक्रम छै गाँधी स्मारक पर आओर इसकुलमे जे छै साफ सफाइ कार्यक्रम हेतै। आओर एहिपर कार्यक्रम भेलाके बाद जे मुखिया जी छथिन, माल्यार्पण करथिन आओर विशेष ग्राम सभाके भी आयोजन कयल गेल। खाली एतै साफ केलियै अहाँ सब कि आओर जगह पर सफाइ भेलै? मार्केटमे पता कऽ लियौ, अहाँ जाउ चौक पर, जतऽ ज्यादे कचरा कचरा भऽ रहल छै, तऽ पंचायत भवन कार्यालय, सिमरी पंचायतके चौक पर 7 नंबर, 8 नंबर, हाई स्कूल पर जे छै, हाई स्कूलके ग्राउंडमे, आओर जे छै इन्द्र भवनके ग्राउंडमे आओर हॉस्पिटल ग्राउंडमे जे छै साफ सफाइ भेलैए। जेनाकि अहाँ सबके पता हैत, भारतमे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जीके जे छै से नेतृत्वमे पूरा देश एखन जे छै से एहि तरहके नव नव पहल पर जे छै से पूर्ण रूपसँ काज कऽ रहल छथि। छै जे अगल बगलमे साफ सुथरा रखू। आओर अथी ठोस तरल अपशिष्ट प्रबंधनके तहत जे छै ओ हरेक पंचायतमे, अपना सिमरी प्रखंडमे जे छै दूटा पंचायत फर्स्ट फेजमे अथी चयन भेल रहै, जाहिमे सिमरी आओर जफरा रहै, जाहिमे सिमरी चयन भेलै। डोर टू डोर कचरा उठावके कार्यक्रम, सूखा कचरा, गीला कचरा अलग अलग उठाव। के मधुबनी जिला अंतर्गत बिस्फी प्रखंड के अंतर्गत ई सिमरी गांव पड़ै छै और ई सिमरी गांव के अहाँ देख रहल हेबै, गांधी जी के स्मारक छनि और एहिठाम स्कूल छै। हालांकि स्कूल के स्थिति बहुत जर्जर छै। हमरा सबके संगे छथि मुखिया जी। मुखिया जी, कहियौ की केना स्वच्छता दिवस पर की केना करऽ जा रहल छी काल्हि? स्वच्छता दिवस तऽ काल्हि गाँधी जयन्ती छै। गाँधी जीके स्टैचू पर माला अर्पण करऽके छै आ ताहिके बाद जे छै आम सभा करऽके छै। आम सभा कतऽ करबै? पंचायत भवन पर। ठीक छै। पूरा जनता ओहिमे एता, जनताके जानकारी छै, इएह छै। अच्छा, तऽ काल्हि जे छै से कए बजेसँ शुरू करबै ई सब चीज? 10:30 बजे। 10:30 बजे। तऽ ई सिमरीमे जे छै से सफाइके लऽ कऽ अहाँके की लागि रहल अइ? जनतामे पहिनेसँ जागरूकता छै या आब एखन जे छै से जागरूकता कम भेलैए पहिनेके जागरूकता तऽ अपेक्षा? पहिनेसँ बेसी बढ़लैए। बढ़लैए। आओर हम की कहू, तऽ जनतेसँ जानकारी लऽ लेबै। हम तऽ मानि लिअ अपना तरफसँ कहि सकै छी, लेकिन जनतासँ अहाँ जानकारी लियौ जे सफाइ होइ छै कि नहि होइ छै, कि गलत छै। डोर टू डोर जे और हमर प्रयास जरूर रहत जे सिमरीके तमाम सारा जनतासँ हम जुड़ी आओर हुनकर जे छै से संवाद अहाँ सबके बीचमे लाबी। आओर सामनेमे जे छै से मुखिया जी छथि आओर मुखिया जीके जे छै से सानिध्यमे ई चीज सब भऽ रहल छनि। आओर अहाँके की नाम भऽ गेलै? हम वार्ड नंबर 7 के अखिलेश पंजियार। अखिलेश पंजियार जी, तऽ अहाँ अपन वार्डके प्रति कई तरहसँ काज कऽ रहल छी आओर काल्हिके लेल अहाँ की केना योजना बनेने छियै? वार्ड में बहुत ही सुंदर स्वच्छता अभियान चलि रहल छै। डोर टू डोर जाकऽ सुबह 7 बजे से लऽ कऽ 9 बजे तक हरेक घरमे जाकऽ ई हमरा जे कर्मी जे छथि, बहुत अच्छा काम करै छथि। ओहिके लेल हम हमेशा एक सप्ताह पर रिव्यू करै छियै, जाइ छियै, पब्लिकके पास जाइ छियै। ओ अच्छा ओतऽसँ गुड फीड मिल रहल छै हमरा। अहाँ सबके जे छै से मुखिया जी सबके बढ़िआँ कॉपरेशन भेट रहल अछि? मुखिया जी के हमरा वार्ड सदस्य आ पूरा पंचायतसँ बहुत अच्छा कॉपरेशन मिल रहल छै। आओर मुखिया जी के बहुत बहुत धन्यवाद हम दै छियै जे सबसँ पहिले बिस्फी प्रखंडमे, सबसँ पहिले सिमरी पंचायतमे ई स्वच्छताके शुरुआत भेलैए। इएह मॉडल इसकुलसँ एतऽ उद्घाटन भेलै। ओहिमे बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, जिला पदाधिकारी, तमाम पदाधिकारी आबि कऽ एतयसँ हरी झण्डी मिललैए। आओर सिमरीमे कचराके जे कार्यक्रम छै, डोर टू डोर जाकऽ हम 7 नंबर वार्डके वार्ड सदस्य अखिलेश पजियार हमेशा 7 दिन पर हम रिव्यू करै छियै। आओर पब्लिक बहुत खुश छै कि कमसँ कम आइ बाजारमे होइ छलैए, नगर निगममे होइ छलैए, ओ चीज आइ हमरा गाँवमे देखऽके मिल रहल यऽ आओर एहिसँ हमरा बहुत खुशी होइ छै। चलू, ई तऽ अहाँ कहि रहल छियै, बाँकी जनता सिमरीके की कहि रहल छथिन, ई जरूर हम रिव्यू सेहो लेबै। आओर बहुत बहुत सबगोटाके धन्यवाद। काल्हिके जे गाँधी जयन्ती अछि, ताहिके प्रति जे छै से किछु विशेष कार्यक्रम हमसब प्रयास करब जे अहाँ सबके बीचमे आनी। ओ स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ जरूर आनब। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, नमस्कार।